अहाँके चैलेंज देबनि प्रधानमंत्री के, हुनकर तोता के, जहाँ तैयार रहू। ई क्रांति के बिगुल फुका गेलै मधुबनी से। अहाँ सब कहाँ भजब? अहाँ सब ठगे के जे काम केलहुँ हैं, महिला के 10,000 रुपया दऽ कऽ, 1100 वृद्धा पेंशन दऽ कऽ, एकर हिसाब अहाँके जनता पूछत। जनता कतारबद्ध भऽ कऽ वोट गिरेलक। जनता आइ कानि रहल अइ जे हम वोट खसेलहुँ महागठबंधन के, लेकिन सरकार उनका किए बनि गेलै एनडीए के। अहाँके हम ई बात निश्चित रूप से कहब जे ई सब चोरी कऽ के जीतल हँ। हमसब अहाँके मुख्यमंत्री बनाबे के लेल चुनाव लड़ल छलहुँ जे हम युवा मुख्यमंत्री बनायब तऽ युवा के आ महिला के रोजगार भेटतै, लेकिन ई रोजगार के बदला हमरा सबके बेरोजगार बना कऽ, महिला सबके ठकि कऽ वोट लेकर चल गेल। तऽ हम कहे चाहबै नीतीश जी के और हुनका सबके, प्रधानमंत्री के और चुनाव आयोग के, जो नारी हुआ श्राप नहीं, मैं नहीं तो आप नहीं। अगर महिला नहीं होती तो आपका जन्म नहीं होता। आप महिला का ठगने का काम किए हैं, आपको महिला बर्बाद करके छोड़ेगी। ये सीता की धरती है, यहाँ से जब बिगुल फुकाएगा तो जैसे अंग्रेज को खदेड़ करके भगाने का काम किए, उसी तरह से आपको खदेड़ कर भगाने का काम हम लोग करेंगे। यही बात कह के मैं अपनी बात समाप्त करती हूँ।